जमीन के बंटवारा भए रहल यऽ। किनको अगर लेना हुए मिठाई के दुकान के लेल जगह, मनिहारा के लेल जगह, तऽ द्वालख में दुर्गा। देखियौ फेर दुकान पर एलहुँ आ फेर लाइट कटि गेली। हरदम लाइट कटले रहैया, भारी समस्या यऽ। नहीं यौ, क्या क्या गोटा साइन लेना यऽ? सब डीजे से लेबै? कहलियै एखने 4 गो 5 गो। नाच करी ना, नाच करी ना, नाच करी नीक जकाँ। वेट लगा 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 लगा। सब गोटे के नमस्कार, सब गोटे के स्वागत है एगो नया वीडियो में। नहा सोना के तैयार अब चलि देलहुँ दुकान पर के लेल। पहिले तऽ जायब एही दुकान पर, कियाकि पापा एतथि बाकी काज करे के लेल, तहन जायब ओहि दुकान पर। बड़का माँ ये कतऽ राखल छै रसगुल्ला? लाउ ना फ्रिज में। भाई देखै छियै भाईजी रसगुल्ला नहि खेलक, ओ रसगुल्ला जे छै से हमरा लग राखल यऽ। रसगुल्ला खा कऽ धूप जरा सकै छी, बुझलियै माताराम? भगवती ई नहि कहै छथिन जे खाली पेटे चढ़ाबू, बुझलियै? भरि पेट खा लिअ तहन पूजा करू। भरि पेट नहि, भरि पेट नहि खा लिअ, लेकिन नाश्ता पानी कए सकै छी, बुझलियै बात? पूजो करे मोन नहि लागत। हँ, अहाँके तऽ सहीके एक्सपीरियंस भए गेल, तऽ अहाँके तऽ कोनो बाते नहि छै। हँ, हमरा सबके ओहन एक्सपीरियंस नहि छै। आब ओनाहो तऽ दुर्गा पूजा आबि गेलै काल्हिसँ, तऽ 10 दिन सहबे करब। किया सहै छी? नहि नहि नहि, सहनाइ जरूरी छै। बाप रे। नहि ने सह बिरही। कतऽ रंग बिरही खेबै? मेला पर। नहि नहि, सहनाइमे कोनो कटौती नहि। एतेक दिनसँ सहै छी, आब सहब किया ने? हमरो सब लऽ पठायब। भौजी सब माँ कहलियौ की जे हमर जे फेसबुक पेज छै, वीडियो सब जे बनबै छियौ, ओ पेज मोनिटाइज भए गेलै, मतलब मोनिटाइजेशन ऑन भए गेलै। बुझली की भेलै? की भेलै? पैसा है ना, आब शुरू हेतै धीरे धीरे। एलो की नहि? एखन नहि एलै, आब धीरे धीरे हेतै। की पहिले पैसा हेतै ने तऽ ओकर नीक जगह पहिले घरमे सत्यनारायण भगवानके पूजा कए लिअ। करबही कि नहि? हँ, करबै। ठीक करबी ने? बड़का माँ कहै छै एतौ कि नहि? बड़का माँ एबे करतै, देर सवेर हेतै ने। अहाँ सब एनाही प्यार सपोर्ट बनेने रहू आ वीडियो के देखियौ, पूरा देखियौ आ शेयर जरूर करियौ। आब अहाँ सबके प्यार सपोर्ट हमर पेज जे छै फेसबुक के, ओ मोनिटाइजेशन सेटअप ऑन भए गेल हँ। देखियौ बड़का माँ की कहै छै, जखने हमसब एलियै वीडियोमे तऽ मोनिटाइजेशन तऽ ऑन हेबे करतै आ पैसा एबे करतै। आ देखियौ भोरे भोर बड़का माँ भिड़ गेल हँ। काल्हि घेरा कटै छलऽ, आइ भिंडी कटैया। हैया सोनम आबि गेल अंगनामे झाड़ू लगा कऽ पूरा। रसगुल्ला खाओ। आब आओ। देखियौ हिमांशुके ऑर्डर पर भाईजी की लए कऽ आयल हँ। स्पेशल ऑर्डर हिमांशुके छलै हँ। देखियौ सेंट बेला विटाके यूनिसेक्स परफ्यूम गिफ्ट सेट, पूरा 4 गो के सेट छै। बहुत नीक सेंट होइ छै, अहूँ सब एकरा यूज कए सकै छी। भावेश्री एकर ब्रांड एम्बेसडर बनल हँ। देखियौ आ हिमांशु के देखियौ, जकर जकरा लिए सेंट आयल से एखन तक सुतले यऽ। भाईजी और की सब अनलक से देखाउ ने। कोन बाल्टीन में सैत के रखल के? हमरा देखैयो नहि देलियै अहाँ सब। आरे वह देखियौ बाल्टीन सब में सैत के राखि देलकै, ई नहि जे हमरो देखायब। तऽ देखियौ भाईजी की सब लए के आयल हँ। फेस वॉश, लाल मंजन, कोलगेट। ओ तऽ सब चीज गाँवमे भेटै छै, तैयो एकरा सबके बाहरेके चाही। गाँवमे अपन पैसा लागि जेतै ने एकरा सबके, तैं भाईजीके ऑर्डर देलक जे ओतऽसँ हमरा आबी। कहियै भौजी, बहुत गलत बात ई। द्वालखेमे सब चीज भेटै छै, तहन फेर किया अहाँ ओतऽसँ मंगेलियै? अहेँ बड़कामे कहू तऽ सही बात छै ई? कोन चीज नहि भेटै छै गाँवमे से कहू। चलि देलहुँ आब दोकान पर, पप्पा छथिन गाय दुहाबैके लेल। यौ सत्यम जी, की हाल चाल? आइयो ने किछु कए ले खर्चा पानी है। पैसा लए कऽ तऽ खायब, तहन तोरे लए खायब। देखियौ कते सामान छै। पैसा लए कऽ खायब शंकर भाईजी, पैसा लए कऽ खायब तऽ अहीं लए खायब। कहू तऽ। नाच करी ना, नाच करी ना, नाच करी नीक जकाँ। वेट लगा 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 लगा। बहुत नीक फोटो एलो। आब चलि देलहुँ दुकान पर। ई कहै छै जे हमरो एकटा फोटो घीच दिअ, तऽ घीच देलियै। देखियौ फेर दुकान पर एलहुँ आ फेर लाइट कटि गेलै। हरदम लाइट कटले रहैया, भारी समस्या यऽ। लोक सब ठाढ़ यऽ जे फोटो कॉपी करायत आ लाइटे नहि यऽ। दुर्गा पूजामे मिठाईके दुकान सबके लेल जमीनके बंटवारा भए रहल यऽ। किनको अगर लेना हुए मिठाईके दुकानके लेल जगह, मनिहाराके लेल जगह, तऽ द्वालखमे दुर्गा पूजाके लेल जमीन अथी भए रहल यऽ। इम्हर सरोज कए रहल छियै। पिंटू भाई से अहाँ सब दऽ किराया रहल छै। की दै छियै से अहाँ बुझियौ। हमरा बट्टी चाही। हम 2500 रुपया पिछला बेर लेने रहियै हुनका से बट्टी। एगो मिठाई के दुकान पर। एगो मिठाई राजकुमार नहि, एगो के नहि, बिक्री हिसाबे लै छियै। अच्छा। राजकुमार भैया 2500 टका लेने रहियै। अच्छा। पवन का के सेहो किराया किछु देने रहथिन। जे किराया अहाँ दै छियै अहाँ दियौ, मेला पर दोकान करब, बट्टी हम लेब, बात खत्म। नहि तऽ हम जगह दै छी, हम जतऽ जगह दै अहूँ छी सबके ततऽ जिनका लगाउ। जिनका जगह लेना यऽ द्वालख में दुकान करे के लेल मेला में आबि जाउ। देखै छियै पूरा जगह बटा रहल छै। भाईजी आबि गेलहुँ हँ नोत खायके लेल। आ फेर नोत यऽ, नोत गाँवमे खूब रहैए। जे कहियौ गाँवमे ई चीजके बड्ड सुख यऽ जे नोत हरदम रहिते, किछुसँ किछु हरदम होइते रहै छै। देखियौ आबि गेल हँ भोजन। नोतमे चूड़ा दही चिन्नी आ केरा। कोमल खो तो सही से बनाओ, मैं तो फोटो कॉपी करने में लगा। गर्मी बहुत ज्यादा है, देख रहे हो गंजी पहन के बैठे हुए हैं, पंखा चल रहा है फिर भी कोई उसका मतलब नहीं। हम एतऽ बैसले छी, हमर भाई सब नोत खा के आबि गेलै। अकेले अकेले मारि देलियै हन नोत। अहाँ की सब छलै हँ व्यवस्था? व्यवस्था पहले हमर छोट भैयारी कहत। क्रिस क्या सब था व्यवस्था में? दाल चावल और भुजिया पापड़। तुम उधर खाने गया और मैं उससे पहले खाना खा के आ गया था, निमंत्रण खा के चूड़ा दही आज। इसे तो आए नहीं बुला के ना तो मेरे दुकान पे कोई नहीं था इसलिए मैं नहीं आया। इम्हर देखियो भाई का हम तो तते फौजी साहब के देखै छियै, बड़ी दिन का बाद भेटलै हम फौजी साहब। बड़ी दिन का बाद एहन मौका भेटल, खेलो तते जा बजले नहीं जाए। ज्यादा भए गेलै ओवर। या देखियो भाईजी मधेपुर से आबि गेल सामान सब लए कऽ। अरे भाई अहीं किछु कहियौ ना, हाल महाराज बड किछु कहियौ, एना जे करबै तहन हेतै। बड़ छी जे साँझमे फेर अहाँ सबके भेटबे करब, कहबे करब। साँझमे आउ तहन फेर सरिया के भेटब। कनि पछबै सुनने छियै ने, खा के मोटू? क्या हुआ? नहीं बहुत खा लिया। ज्यादा खा लिया? ज्यादा खा लिया इसलिए तो मजबूत होते जा रहा। यो मालिक गर्मी लग गेल बेसी। देखियो सरकार एला एकदम से आगू बैग पाछू झोरा पाछू अथी। देखै छी दुकान लए सामान सब मंगेने रहौं, वएह आनै लए गेल रह भाईजी। अबै के देरी भाईजी काज पर आबि गेलथि। हँ बल्ब के ऑर्डर देने छलखिन हँ, बल्ब तार सबके वएह लैके लेल भाईजी लए के आयल है, आबि गेलथि हँ लै लए। पूरा बंडले पैके कहलियै लेने जाओ, अहीं लए मंगेलहुँ अहीं लेने जाओ भाईजी। नहि सस्ता जे एतऽ भेटतै तऽ हँ मधेपुर वएह ने मधेपुरेके रेटमे देब। नहि नहि हमरा मधेपुर जाइयोमे आबैमे नहि लागै छै। वएह ने। हँ एतऽ भेट आ एतऽ अपन लोक दोकान खोलने छै तऽ 2 टका, अरे 2 टका बचतै तऽ अपना घरेमे ने रहतै यौ। हँ सही बात, उचिते बात। वएह ने 2 टका कतहु बाहर जा रहल छै। उचित बात छै। खलिया जमा केने छी। देखियौ आबि गेलहुँ एजेंसी पर। आइ 3 दिनसँ हिनका लग सिलेंडर नहि छल हँ। सिलेंडर जमा कए कऽ गेल रहौँ 3 दिन पहिले, आइ एलहुँ हँ सिलेंडर लए गेल। आइ देखै छियै पूरा जाक लागल यऽ। जिनकर भी सिलेंडर जमा यऽ, जिनका नहि यऽ से लए जाउ सब सिलेंडर। की यौ आब छै ने? दिअ दिअ लिअ हमरा दिअ लिअ। हँ फेसबुक पर छोड़ि देलियै की। विक्रम रे इम्हर देखी ना, बम्बई से एली हँ, किछु खर्चा पानी करमऽ? आँय शंकर भाईजी किछु कहियौ। विक्रम एलै हँ बम्बई से, कहै छै पट्ठा लए के एलै हँ। ट्रेने में भट्टा चलबै छलै छड़ा। आँय रौ विक्रम एगो गीत कही ना। विक्रम वायरल भए वायरल करै छौ तोरा रे, एगो गीत कही ना। कहियौ गीत नहि कभी? शंकर भाईजी अहाँ कहियौ, कही लए कहियौ। ओकरा देखै छियै सब या केस कटा रहल यऽ। हमर नंबर अबैमे तऽ बुझाइए साँझ भए जायत। नहि शंकर भाईजी तोहर नंबर भोरे में नहि यौ, काल्हि एक स्थापन छी, काल्हि केना कटेबै? आइए कटऽ पड़त। विक्रम रे रौदा बड़ी कड़गर उगल यऽ, बाप रे जेना लगै छै बेटी चोद आगि उगल छै। दुर्गा पूजाके मिठाइके दोकान लगलै शुरू यऽ। देखियौ सबटा शुरू भए गेल मिठाइके दोकान लगनाइ। दोकान लगनाइ शुरू भए गेल हँ। राजकुमार भाईजीके सबसँ पहिले स्टार्टिंगमे शुरुएमे यऽ। देखियौ बड़ी लम्बा चौड़ा जगह बुझाइ छै शंभूजी यौ, 25 फीट। वाह एतेमे तऽ 13 गो दोकान बैसतै। देखै छियै चौकीदार साहब आबि गेलथि हँ। दुर्गा पूजामे जे डीजे वाला जुलूस निकाललै ओहि दुआरे सबसँ साइन लैके लेल। नहि यौ, क्या क्या गोटा साइन लेनाइ यौ? जते डीजे सब। सब डीजे से लेबै? कहलियै एखने 4 गो 5 गोटा से लेबै, तऽ जते डीजे वाला छै सबके मतलब लेबै, जैसे जुलूस नहि निकालै। आ निकालि देतै तऽ केस हेतै। केस भए जेतै। बाप रे, तमसायल जे रूल रेगुलेशन छै ओ तऽ मानैए ने पड़त की? रूल रेगुलेशनके फॉलो करबै नहि तऽ अहाँ सबके जिम्मेदारिए छै की? देखियौ मैच शुरू यऽ, मैच शुरू यऽ, साला सब कैच पर कैच छोड़ैया बेटी जो 13 टा कैच छोड़लक हँ एतबी कालमे। हारबे करत आइ हमरा लागि रहल यऽ, जे स्थिति देखै छियै जे आइ हार। बुझलियै की? चलितर के नंबर लए लिअ, कंप्लेन कए देबै। हँ, जे भी दारू पिया के रहत तकर कंप्लेने कए देबै। जे कहियौ लेकिन केराके टेस्ट गजब यऽ। अपने पकले एकदम गछपक्कू, गाछ से तोड़ि कऽ अनलकै, घर पर रखलकै, घर पर पाकि गेलै। नहि भौजी, बिना दवाइ के भौजी प्रेम से खुआ रहल यऽ हमरो आ भाइजियो के। ठंडा यऽ तऽ खाउ। अपने खाइ पर अहाँके ध्यान हैत। भाँज हम भाभी की वाह, एक नंबर। मगर तऽ भौजी खुएलक आ भात हैया खाइ लए बैसलहुँ। भात, करैला भुजिया आ सब्जी। आ भौजी के देखियौ खेना जोड़ देने, आ माँ एम्हर परसे में लागल यऽ। दही माँ कनि बेसी के सब चीज। भाईजी के, भाईजी के नहि देली गे? भाईजियो के दही। आब अहूँ सब सब गोटे खाइ जाइ जाउ। गुड नाइट सब गोटे। एनाही वीडियो के देखू, लाइक करू, कमेंट करू, शेयर करू, सब्सक्राइब करू, फॉलो करू। हम वीडियो के आइ एतै खत्म कए रहल छी।